बुढ़बा तोहे पहिने देख ले, तोहे पहिने देख ले। देखबा ही ले ए छोरा सब तोहे ले। चलहो में बुझाइया की होइ छौ आ गाड़ी जल्दी, वाला जल्दी के चलो ना, कहने बा। छलियौ से की भेलौ से कह पहिले। धर फर केला से कुछ धर फर का- कोनो बात होइ छै कनी प्रेम से बात होते है, प्रेम से जेबै तखने ने, आ धर फरा के जेबै उएह में रिश्ता खराब होइ छै। आ धूप देखे ई तू तऽ कते का बुझाइए, लेट हो रहा है। रिश्ता सुन, रिश्ता तोरा कएटा एलौ हन आ नहि भेलौ हन, बुझलिही? एहि दुआरे रिश्ता करैके छै। आ देख मम्मी समझा दे भैया के। बुझलिही? अरे ओ तऽ हमरा राजनीति के चक्कर में जे है कनी हमर जे विपक्ष सब छै जे गड़बड़ा जाए, लेकिन आब एवरी जे मुखिया में ठाढ़ होबे तऽ अभी सब एक है। तऽ एहे में हम चाहे छियै कि कुछ बनी आ कुछ बना दिए। हाँ, तऽ सुन ने, हाँ, तऽ कुछ एहिमे विरोध बनी नहि आ करी। बना दिए तऽ बियाह कर, बुझलिही? तब कथी करबै? बियाह नहि करबै तखन एना कते नहीं, दिन हर रहबै? बेर बोले हो कि हम बियाह करबै आ फेर जाके वएह ना, जाके ओतऽ एवरी एहन गड़बड़ा कोनो होइ बात छै। नहि हेतै। सौंसे गाँव के लोक सब कहै जे हमरा ननद के बियाहे नहि हेतै, बियाहे नहि हेतै। आब आँखि पसारि कऽ देख ली, आँय बियाह नहि होइ छै, ओहोमे की जॉब वाला लड़का से बियाह हेतै। कतऽ बाबू हमर चलि गेलखिन? बाबू देखियौ बाबरा फोन कऽ देलकै कुटुम्ब अखन तक। फोन कऽ देलखिन? तब लाउ देख। कहलियनि की हाँ से सब चीज तऽ ओरियाइए लेलियै। हाँ की नाश्तो कहलखिन, आबै छियै? हाँ हैया देख प्रणाम। प्रणाम प्रणाम। आओ। प्रणाम। गोर लागै। है बैस जा जो। बैस बैस बैस। बैस बुआ, बैठ ना बैस। मम्मी। बैस। आबै में कोनो दिक्कत नहि ने भेल? नहि नहि नहि, नहि, कोनो दिक्कत दिक्कत परेशानी भेलै कोनो। बुझलियै ना? गाड़ी अइले नहि तब तक केओ नहि छोड़ि देलकै? नहि, ओम्हरे छोड़ि देलकै गाड़ी, बुझलियै? तऽ फोन हमसब करथिन अपन रहए ने, रास्ता कोनो कटल है वहाँ पर, दिक्कत वहाँ नहि आगे भेलै। आबे के सुविधे रास्ता नहि वहाँ छै। से कटल छै। से तऽ कटल छै, नहि बनै ठीक छै, छै। पहिले आ जल लड़ाइ लगा नहि कऽ करै। बतियाउ। भेलै, बुझलियै ना? हँ बाबू, पानी इएह देथिन। छै कनी लड़की धूप के छलै अहाँ कनी के दिक्कत भेलियै? बुझायल। लड़की के लेकिन हम कोइ- भौजी भेलियै। अच्छा, अहाँ भौजी भेलियै? हँ, ओ हमर ससुर भेलखिन। अच्छा, ओ ससुर भेलखिन। अच्छा। बस दुइए भाई बहिन छथिन, एगो हमर घरवाला, एगो हमर ननद छथिन। ओ हँ, सास नहि छथिन। पी ले बौआ पानी। हुनकर पिया ना भैया। बड़ा ऑपरेशन जे भेलै कहै ने, छली रास्ता में प्यास लागल है तऽ पियौ ने, पियौ ने, शरमाइ छी प्यास कथी लए? लागल। पियौ। वएह ने, आब अरे आब शरमाइ छै कनि। हम नहि शरमाइ छी, धिया-पुता हमर छै ने, भैया बुझलियै। कनि शरमाइ। ए आब देखियौ, हमरा ले ना, पी ना, अहाँके पानी पी घर ले। में रिश्ता जुड़ै वाला छै। नाश्तो आँय? जेहने अहाँ के ओ घर तेहने ई घर छेबे करे ना। खाओ पियू, खाय पी से नहीं लोक लजाइ छै। हमरा एहि अपन सबमे लाज परिवार नहि छै। भेलियै, बुझलियै? हँ, दुनू घर तऽ परिवारे परिवारे भेलियै, भेल। ने नहि से कहू। अपने घर होतै ना? लड़का ई छथिन की? नहि, लड़का ई छियै, ओ छोट भेलै, ई बड़ छै। क्या भाई बहन छथिन? ई दू भाय, दुइए भाय छै। हमरा बेटी नहि छै, बुझलियै? मेहमान के तऽ पढ़ल लिखल आर छी? हम तऽ बीए केने छी। अच्छा। और एवरी बहुत जल्द मुखिया बने वाला छी। मुखिया बने? मुखिया में ओकर तैयारी, हाँ, बहुत तैयारी जोर शोर से भऽ रहल छै। हँ, मुखियो पद बड़ नीक। वएह ना। देखी समाज में कहीं राजनीति में जे भाई इज्जत नहीं देते प्रतिष्ठा हमर भैया छै। मुखिया, क्योंकि एहि बेर लहर है हमर भैये के। अच्छा। एकरा बड़ शौक छै जे हम खड़ा हो, तऽ हम कहलियै नाम कोनो की बात भेलै? नहि छै, चलू खड़ा कोनो हो बात नहि। हमर तऽ वएह कालू ना। कुमार भेल नाम। अच्छा, पापा के? पप्पा के भालू। आ मम्मी के? चालू देवी। आ भाई के? आलू कुमार। देखियौ केहन सुंदर नाम छै, सबके से के जोड़ले लागल। छै नाम, बुझलियै? हमरा सबमे से तऽ अहाँ अपने होशियार बुझाइ छियै, सही वएह नाम ना। अहाँके चालू दे। बोले में भी दिक्कत नहीं होते हाँ। एहन नाम सब। कनिया सही बात। समधिनी के नाम तऽ बड़ा जबरदस्त है। दूर बाप, ई तऽ आओर लागै छै समधिनिये के पीछे रहै छथिन लागल। आ हमरा सोमत के की नाम छियन से तऽ हमरा पते नहि। हिनकर बोरा कुमार। बोरा कुमार तऽ दुनू के तऽ मिलले भेलै। हाँ। हमर चालू देवी आ हिनकर बोरा। बोरा कुमार। सही बात। बहुते नीक छै। तऽ की कहै छै, फोन हमरा नंबर। तऽ सुनू देखियौ ने, लड़को तऽ दान पसन्द दहेज यऽ। के से सब करबै ना? अहाँ अपने ने बाजबै कि दान तऽ दहेज में आउ ना की एम्हर, लेबै। अहाँ तऽ पीछा में खड़ा आब देखियौ छी। खड़ा नहि कोइ रहियै, बात नहि, गप सप कहथिन ने। होइ हइ तब। देखियौ, दान दहेज के केना की बात करै जाइ जेबै से आब कहबै ना? कते हम लेथिन? अपना बेटा से हँ, पूछै विचार छियै। करथिन। तुम्हें तऽ कहने छली जे कही ना तब। हँ तऽ सुनू ना, ई मुखिया के पद पर खड़ा हेतै, बुझलियै? तऽ नहि कुछो तऽ 5 लाख रुपैआ दऽ देबै। देखथिन, 5 लाख रुपैआ तऽ हम नहि देबनि। अच्छा। एहि लऽ कऽ खड़ा हेथिन, खड़ा अगर रहथिन तऽ 5 की 10 पहिले मिली। जेतै हमर भैया ओना मुखिया। रुपैआ बनि के जेतै, एहिमे नहि दिक्कत छै। रुपैआ पैसा के कमी नहि छै, जमीन जथा के 25 हमरा लाख जे है जमीनो एकाएक अछि। लगेबै हम। से तऽ हम बुझलियै जे तऽ हिनकरा सुन ने कोनो तू चीज के चुप कमी नहि सुनू ने छै। हमरा जमीन अछि, हमसब जमींदार छी, बुझलियै? देखथिन, ई हमरा बजै 25 छथिन बीघा जमीन अछि। हम बुझै छियै जे कोइ अगुआ हमरा मानि कऽ चल हाँ। ई रिश्ता लगबेलखिन तऽ ओ थोड़ी नहि कहलखिन, सब बात कहलखिन वएह तभिए ना। ने हम मालूमे हैत। तभिए ने हम बात आगाँ बढ़ेलियै। तऽ हमरा कहैके मतलब ई होइ छै जे मेन लड़का पर अथी रहै छै, की बुझलियै, जे लड़का की करै छै, कियाकि भविष्यो लड़की के देखल जाइ छै ने। हाँ, ई बात जमीन तऽ छेबे जथा करतै। हिनकर छनि, काल्हि हिनकर मोन हेतनि अगर हिनका नहिए देथिन, इएह बेटाके मानदान करतनि। एहनो कोइ कतौ चीज भेलै जे पर नहि दिक्कत देबै। नहि छै, ओकर फ्यूचर सुनू, एते नहि देखियौ। सुनू, एहन बात नहि कोनो छै, बुझलियै? हमर बेटा दुनू बराबर छै। अच्छा कोई बुझलियै बात ना? नहीं, ठीक छै हम देखथिन जे बराबर बात बराबर सब चीज करबै, हम दू रंग अच्छा नहि कोई करबै। बात नहीं, हिनकरे बात छै। हाँ। 5 लाख हम नहीं दऽ पेबनि, 3 लाख रुपया हम गिनती देबनि, एगो अच्छा। गाड़ी आ देबनि। नहि हो देबै तऽ ओला कोई दिक्कत नहीं, नहीं नहीं, बुझलियै। केना नहि? चुप न तू, किया हड़बड़ाइ बेटी छै के जे मान के चलू जे भइल हम परंपरा, हाँ। ओ तऽ होइए के चाही। हाँ। आ जे बर बिछौना भेलै, दौरी मौनी और ओ सब तऽ बिना कनिया, मांगले ओ सभे दौरी कुछ देबै। मौनी, सुनू, दौरी मौनी जेना आइ काल्हि दौरी मौनी तऽ जमाना भऽ गेलै, लेकिन आइ काल्हि जे लोक कनि फ्रिज दै छै, कूलर दै छै, ओहि सब लए टेंशन नहि ड्रेसिंग लेथिन, ओ टेबुल सब नहि दै कहब। छै। अरे हमरा कोनो तऽ दूगो से चारि सब गो हमरा नहि छै। चाही। सोफा सेट पलंग दऽ देबै तऽ ननैदे ने सुतत। हम की जायब कहलियै सुतै लए, जे से हमरा कहू कोनो पहिले। दूगो चारि गो आँय? यऽ, वएह एगो ना। ननैद यऽ, असगर हम अपने गिरथाइन छी घरमे। हाँ। अरे भाय रहितै तऽ बाँटि कऽ आधा लितै ने। हम रिटायर कि नहि भेल लितै? छियै। आँय? आ ससुर हमर नौकरी से रिटायर भेल छथिन। हम अपना ननैद के तऽ एते देबनि जे हिनकरा गाँवमे नहि जेते तऽ देने। काल होके अहें ना वएह ने हमरा चाही, से पहिले कहू। कही रहे ना कपड़ा धोए वाला मशीन। हाँ तऽ अरे कपड़ो टेंशन अयो नहि बौआ, लिअ। सब कुछ मिलत अहाँके, बुझलियै? टेंशन अहाँ नहि टेंशन लिअ। नहि लै छी। तऽ हमरा तऽ सब चीज आ सुन पसन्द ने, यऽ। सब चीज तऽ कहि देलियै, से पहिले कहू। आ बाराती कते अने जेबही से तऽ तूही सब कह, एकरो दोस्त महिम रहतो, भैया तोरो दोस्त महिम भैया रहतो, मुखिया हमरा बने वाला रिश्तेदार अछि। 200 से पारे हो जेते। 250 लगभग। हाँ, 200 पार हो कोई जेते। बात नहीं। अरे बाराती देखियो, बाराती के 250 कथी, अब हम देखियो 300 लऽ कऽ नेता जायब। अब खेबै नेता की सब सब सेहो बता सब दियौ। अबै छै ना। लेकिन लेकिन ओहिमे ओहिमे भोजन भोजन भात भात, भोजन भात कथी हेतै से न? भोजन में तऽ हम ई कहब कि भेज मटन रखबै कि रहत। नॉनवेज रखबै? नहि, मटन रहतै ठीके छै। तखने ठीक रहत। अच्छा, मटने देखियौ रहत। सब चीज देब आ लेब। वैष्णव जे रहतै से वैष्णव नहि ओकरा खेताओ। हाँ हाँ चला दही चूड़ा कऽ देबै ओकरो व्यवस्था। अलग व्यवस्था हाँ भऽ तक जेतै। 20 चूड़ा 25 दही गो आइयो कऽ जेते। देबै। पनीर उनीर ई सब बना देबै, ओहि सब दही लए चूड़ा नहि रहऽ देबै। ज्यादा नहीं आयत, मानी वही 25-30 गो बौआ आयत। जो। जे भी बहुत एतै तऽ भऽ भऽ गेलै। जेतै व्यवस्था। एहिठाम बाराती के स्वागत में कोई दिक्कत नहि अहाँके हेत। आ देबो लेबो हम फाइनल कहिए देलहुँ, 3 लाख टाका देब, बाद बाकी ओकरा जते भी सामान होइ छै से सब देब अहाँके। अच्छा। आरो कुछ हमरा लड़का पसन्द यऽ, घर परिवार पसन्द यऽ, आगे अहाँ लड़की देख लिअ, है ने? तऽ ठीक अहूँके छै, पसन्द लड़की होबाक के चाही। बजाउ। कोई चीज के हमरा बुझलियै? सबके दिक्कत नहीं होय। हाँ देखियौ समधिनी, की अहाँ जते टा बात कहलियै ने सब कुछ अहाँके देब। अहाँके बढ़िआँ घबराए बात के छै कोनो ना। बात नहि है, बुझलियै? अहाँ लड़की कनि देखू। शगुन मे उ अथी जे चांदी के कटोरी दै छै, हम कहलहुँ ना। सुपारी दै छै, ओहो से नहि हुए ने, चांदी के सुन लिअ। पान रहै छै 5टा, तऽ कनि से सब लंग दै छै। समधिनी सुन लिअ, ओहो से नहि हुए, माछ रहै छै एगो। देखियौ हमरा बजही नहि दै छियै, ओहो से नहि हुए तऽ एगो अहाँ लिस्ट बना के हाँ तऽ लिख कऽ लिस्टे दऽ देब। बना के दऽ दे। हम अहाँके एक एकटा सामान, एकेटा बेटी हमरा यऽ भरि दुनिया मे, हाँ। हम सब किछु देब अहाँके। आ आरो देबो करबै तऽ बढ़िआँ अपने बुझलियै? बेटिये के ना देबै। बुझलियै? हाँ रे बौआ एम्हर चलि आ। हैया आबि गेल। बैठू। देखियौ इएह हमर बेटी है एकलौती। आब देखियौ, आब पुछियौ जे पुछबाक से पूछू। देखैए सुनैमे तऽ कते सुन्दर छथिन। जे पूछे के पूछ ना मम्मी। तऽ पूछै छी केना पूछियौ, करै जाइ छै। पूछियौ। हाँ। बौआ अहाँके नाम की भेल? ललिया कुमारी। अच्छा, आ बाबूजी के की नाम भेल? कदीमा कुमार। आ बाबा के? सजमन कुमार। अच्छा, आ घर कतऽ भेल? घर भेलै बिपतापुर। ओ, आ थाना कतऽ भेल? थाना भेलै मोक्चापुर। पोस्ट कतऽ भेल? गामेमे छी। गामेमे छी। अच्छा, आ जिला? दरभंगा जिला। आ पढ़ल लिखल बौआ कते छियै? मैट्रिक पास छी। मैट्रिक पास छियै तऽ ठीक छै, आगाँ हमसब पढ़ा देब। पढ़ैके मन अछि ने आगाँ? हाँ, मन तऽ के पप्पा के नाम पूछी ना। रुक न, मन तऽ रहै लेकिन पापा के नाम पुछलियै नहि? पुछलियै ने तऽ पापा के नाम? व्यवस्था नहि रही ताहि दुआरे नहि पढ़लियै आगाँ। अच्छा, तऽ भऽ जेतै व्यवस्था हमरा घरमे, बुझलियै? हम पढ़ायब अहाँके। आ खाना पीनाके जे जेना होइ छै से ई सब कनि छोले भटूरा खाइ छै, चाउमीने खाइ छै, ओहि सब लए नहि पास्ता कहऽ खाइ पड़त। छै, तऽ से सब बनबऽ अबैया ना? समधिनी, सब सिखा देब। ओहि सब लए हमरा नहि बेटी कहऽ के कुट कुट के बुध है, अच्छा, बुझलियै? कुट कुट के भरल हाँ, छथिन, भरल गुण छथिन। छनि हुनका। हाथ के हुनर से लऽ कऽ आ दिमाग के हुनर तक, आ ओतबी नहि, जुबानो के हुनर हमर ननैद में, जुबानो के हुनर में हमर ननैद फर्स्टे क्लास तऽ छै। झगड़ा करै छथिन की? देख, अरे जरूरत पर करऽ पड़ै छै ने। आ मान कऽ चलथिन हिनकर गारि दै के जरूरियो लूरे नहि छै। छै की? हाँ। जरूरियो ई छै। जे सजन सुपातर रहथिन तऽ सामने वाला हिनकर थरिया छीन कऽ भागि जेतनि, तऽ से हमर ननैद नहि चलऽ दै छै। अरे हमरा घर में भागै झगड़ो छै तऽ लड़ाई किया नहीं भागतै होइए। से नहि भागतै। नहि, नहि, गुण जे हमरा छै सब से घर में से बात नहि देखियौ छै। हमरा तैं मेन कहि चाही देलहुँ हम। काम काज बुझलियै ना? फुर्तीला, चूँकि घर हम से लेडीज निकालबे रहलियै नहि करतै, नेता, झगड़ा आ कहाँ हमरा से लग करतै? आबते जाबते रहतै, चाय पानी नाश्ता उस्ता में कनि फुर्ती। व्यवहार ओहि लए मतलब कहऽ के टेंशन। मतलब हमरा भौजी के कि हम कलम चलाबै से लेके तलवार सेहो उठा लै छियै। अच्छा, तलवार बढ़िआँ चलाबै बात। छियै। ठीके छै। समधिनी, से बात छै, ई मुखिया के पद पर जा रहल छै, बुझलियै ने? तऽ अहाँके साथ देबै, तलवार उठेबै तऽ आरो बढ़िआँ रहतै, से सुनथिन कहू ने, पहिले। ई टेंशन नहीं लेथिन। हमरा तऽ होइया जे अगर ई मुखिया में जीत जैथिन, हाँ। ई नाम के मुखिया रहथिन, सारा काम ई हैंडल तऽ कऽ, मुखिया जी तऽ इहो कहल हेतै ना। सारा काम हैंडल कऽ लेत। मुखिया 50 इहो आदमी बैठते रहथिन छल में चाय बना कऽ पिया देत सब। कोनो बात नहि छै। एहि लए आ बौआ मने घरो के एगो तलवारे लोक नहि छै, सिलाई कढ़ाई ई सब जे होइ सब छै कुछ आब समझनी अहाँ एतबे सिलाई अहाँ सब सब किछु भौजी सिखा देने छै सब कुछ देखियौ, सिखा सब्जी देने तऽ छै। अयबे करे तऽ आब की छै अच्छा आ तू पूछी न तू नहि पुछबही जे तू पूछती वही हमहूँ पूछतियै तऽ पूछे देली तऽ आब कथी पूछिए हम? अच्छा तऽ की बौआ बाज आब हमरा तऽ भऽ गेलौ पसन्द आब तू न कहबे बात तोरा हमरा पसन्द है पसन्द तऽ हमरो छै लेकिन हम की तऽ बाज कहबै तऽ हम बाजि सकै छी मतलब हम चाहै छी कि जे जे दिक्कत है पूछ ला हँ हम चाहै छी कि कुछ अलग जाकर कुछ हम बात करी बुझलियै यहाँ पर एतौ अहाँ बतिया सकै छी एहन नहि, कोनो कुछ बात एहन नहि बात बाबू छै नहि संकोच बुझै होइ छै आँय? अरे समधी दुनिया कहाँ से मॉडल कहाँ युग गेलै। भेलै बुझलियै अहाँ अपन जमाना वाला सोचै छियै से बात अरे नहि छै देखथिन बाबू आब हाँ। जीवन साथी ई दुनू होय लए जा रहल वएह न एक दूसरे के नीक से अगर समझ लेथिन तऽ और बढ़िया छै ने जिंदगी जिए में आसान बुझते रहै छियै। छै लड़कियों आइ काल्हिके पूछते है जमाना। लड़को पूछते है अपन हाँ। अपन पूछि लेथिन आब कोनो प्राइवेट अकेला बात मे हेतै आ तऽ हमरा सुन, अहाँके हम सामने अहाँ केना छियै कहब? तऽ इहो शरमेथिन आ इहो शरमेथिन आँय आ अगर जे अकेला मे दुनू रहत तऽ अपन जे पूछे के हेतै से पूछि लेतै कथी कोई बात नहीं सएह जाओ बात जाओ पूछ लिए जाओ आँय? दाय जाओ। डरायब नहीं जाओ जा जे पूछ लिए। पूछथिन तकर जवाब देबै बैठू ना बैठू समझली बैठू बाबू। की कहियौ हमरा बेटी में एते गुण है हाँ छल बल तब दुनिया चल अहाँके शिकायत के मौका मने नहि मिलत छल बल कल सब कुछ लऽ कऽ चलै चल, छथिन बुझलियै? ई तऽ दुनिये छै के छै एहि लऽ कऽ अहाँ इंसान तऽ एहन बुझू जे कि छल हम बल लऽ कऽ नहि चलै छै हाले हिनकर बेटा संगे बियाह भऽ जाय हाँ ई अपने आप के खुश नसीब समझथिन जे कतऽ से एहन हम परी उठा तऽ कऽ हमहूँ तऽ सएह चाहै छी कि नहि जे हमरा एहन छी हमरा पसन्द यऽ बुझलियै लेकिन कुछ कुछ डाउट छै ओ हम वएह दुआरे क्लियर करै लए यहाँ आयल बुझलियै डाउट डाउट मतलब कुछ परेशानी जेना हमरा बुझा रहल है कि कहीं एहिमे दिक्कत हुए अहाँके तऽ एहन गप छलैए तऽ दुनू आदमीके गार्जियन छलै ओतहि बात कऽ लिअके आब चाही ने देखियौ, कुछ एहन बात होइ छै कि गार्जियनके बीचमे नहि कयल जाइ छै बुझलियै कुछ गुप्ते बात रहै है आब हम अहाँ पति पत्नी बनबै हम अहाँ लग बजब अहाँ हमरा लग बजब तऽ ओ चलतै आ सबके केना कहि सकै छियै ठीक छै टाँग देखबाक छै हमरा बुझलियै टाँग आब देखियौ टाँग देखैसँ की होतै कि एहिसँ हम अनुमान लगा लेबै कि अहाँ केहन छियै सुन्दर छियै दाग भाग नहि है काला छियै कि की छियै से देखियौ तऽ पूरा ठाढ़ छी तऽ अहाँ मुँहो देख सकै छी हाथो देख देख सकै छी टाँगे टा किया देखबै आब हमर इच्छा छै टाँग हाथ देखऽके तऽ ओहिमे की ठीक परेशानी होइए तऽ ना, कोइ ना। बात नहि कोइ बात नहि कोइ परेशानी नहि लिअ ठीक यऽ आ देखबियौ तऽ ओ टाँग ओहो टाँग देखाबू बढ़िआँ बढ़िआँ हाथ कनि एना कऽ के चारू बगल घुमियौ तऽ पीछे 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 आहा बड़ नीक बड़ नीक आओर कनि ढोरी देखाबू ढोरी हाँ देखियौ ढोरी देखैसँ हम ई अनुमान लगा लेबै कि अहाँ कते नीक छियै कते ठीक छियै कते खराब छियै तऽ ई आइ काल्हि जे फैशन अभीके दौरमे इएह चलि रहल कि ढोरिएसँ अनुमान लागि जाइ छै बुझलियै डॉट नहि करू डॉट हम एहन नेता छियै कि हम साफ सुथरा चलै लए चाहै छियै बुझलियै ढोरी तो ना ठीके है अरे बदर खसबा अखन तऽ की हम मौगी की करै भेलियौ रे हैं सिली सिली जे आगा तू बढ़ल जा रहल छै अब सहला के हैं? देखै छियै बाबू हाँ की भेलै बेटी एहिमे पापा के बोलबै कोन जरूरी है ओ पप्पा हमर जानतियै ना कि केहन के उठा के आनले छै की भेलै? रे मुखिया बनै छै आ प्रमुख बनै छै तू इज्जत छै हमरो हैं? गाममे। मोहक पोता बात छै। मोहक पोता मुखिया बनै छै तोरे की भेलै? की बुझै छै रे हाथ लगा देले की मुखिया के बुझै हाथ छै? लगेलियै आइ की भेलै तू बियाह नहि कैले आ सोहाग रात मनाबऽ चलि गेलै हमरा अरे सोहाग कुछ रात नहि भेल भेलै, कनि कथी हम आब इएह बतेबै दो गेला भर अरे तऽ काहे रे बजबै कि अहाँ बजबै कि की भेलै से ये कुपात्र बेटा जन्मेने छै के गिरथनिया बहुत बड़का गलती आँ? भेलै। कुकर ए, मुँह से के बाजू, मुँह से के बाजू। ये बेटा जन्मेने छै ए, हमरो इज्जत छै कि नहि? कालर पर सुनो ना ए, भेल कथी बतेबै ने कोन बजा पूछलियै हम? सुनऽ चाहै छै हाँ, हाँ। जब हम अपना बाप के हल्ला केलियै तब ने तो सब एले हे तगे की भेलै ई कहलक पैर उघार के देखाबे ला तऽ देखा दे पैर तऽ सब हम देखिए। पूछलियै हाँ ठीक छै देखलियै हुआ देखलियै हुआ दोगला के पूछ पूछ देखलियै कि नहीं देखलियै तब कहियै हाथ हाथ उठा चारू बगल घूमू हम देखब अहाँके अहाँ हमरा जुगु छी कि नहि देखा देलियै तकर बाद कहियै ढोरी देखब कि दुनी लड़की के ढोरिये से पता चलै छै कि ओकर अंदर के खूबसूरती केहन होइ छै ढोरी जब देखैली तऽ एते जोर से ई हथोड़े लागल हँ जे हम की करब आब बताओ तऽ ई। चेक करै छलै छूके कि केहन छै। नेता बन नेता अपना माय के नेता तोरा माय के मुँह से मारि बाजू। पूरा ए, माँ हमरा यहाँ रिश्ता करवा के केहन घर के रिश्ता चल चल निर्लज्जा खानदाने खराब है एकर बाप रे देखत कि छैहे कि जहने माय रहतै तेहने तकर बेटा रहतै माय खाली देखल लिपस्टिक लगा गेल छलै हैं 10 गो के जे है से देखबै ला चलल भेने कैली केहन केहन चोर पहिले और नीक पीट से दिए हम। पूछि कऽ लै दितौ। छौ बाबू हम पहिले पढ़ल लिखल है मुखिया में के जीतते नीक घर भरे कऽ दै छियै, लेकिन ई छुछुनर वाला चालि हमरा नहि छल पता। ककरो कोई अंदर चीर के नहीं देखे छै, खीरा काटे जाके, है ना? अरे धन देखलिए, रूप देखलिए, हर चीज देखलिए, कहलिए हमर ननद सुखी संपन्न में रहते, ताहि दुआरे ने रिश्ता करिए। हमरा की हाँ, पता अपना जे एहन जानते एहन तऽ लोग नीके करै करै छै। टेंशन नहि लिअ। अरे जे होइ छै सेहो नीके लए होइ छै, जे होइ छै सेहो नीके लए, खराब होइ छै सेहो नीके लए होइ छै। चल, चल। एकरा से नीक हम दुल्हा करि देब।